अखन जे देख रहल छियै लाज लाग्दैन नयाँ कमला पुल कहिले सुरु हुन्छ। ई सब बेर अहिना एहन प्रकार के बैनर बनै छै। एही प्रकार से जे छै से ओहिठाम सिरहा और धनुषा के जे छै से जनता सब आबि कऽ विरोध करै छथिन। बारम्बार सरकार के जे छै से ध्यानाकर्षण पत्र जे छै से बुझाबऽ के प्रयास करै छथिन, लेकिन तैयो कहबै तऽ कोनो प्रकार के हुनका सबके ध्यान नहि खुजै छै। ई हुलाकी राजमार्ग में पड़ऽ वाला ई कमला और सिरहा पुल जे छै से ओहि के लऽ कऽ बहुतेक समस्या जे छै एहिठाम के जनता सब भोगि रहल छै। मात्र धनुषा और सिरहा के नहि, जतेक जे छै से हुलाकी मार्ग से आवत जावत में आदमी के सहज होइ छै, हुनका सब गोटा के लेल समस्या छै। लेकिन एहि समस्या प्रति जे छै सरकार एकदम मौन छै। सबसँ विशेष अखन नया सरकार से हिनका सबके सेहो अपेक्षा और आशा छलै, लेकिन ओहो अपेक्षा आशा हिनका सबके जे छै से एहि बेर में नहि जे छै से पूरा मतलब होबऽ सकलै। ओना 4 अरब रुपैआ जे छै से छुटियाओल गेल छै आटा हुलाकी राजमार्ग के पुल के कहि कऽ, लेकिन हिनका सबके जे कहब जेना छनि जे कमला पुल के लेल जे छै से नहि छुटिया कऽ ओ आटा पुल कोन कोन के छुटियाल गेल छै ओहि के लऽ कऽ ई सब सामाजिक सञ्जाल में सेहो जनता सब असन्तुष्ट छलै। विशेष कऽ कऽ खास कऽ कऽ जे कमला पुल आ प्लस जे छै से जनकपुर के ई जे रंगशाला छलै ओहि के लऽ कऽ विशेष आदमी सबके आशा अपेक्षा छलै, विशेष कऽ कऽ कमला पुल के लऽ कऽ। जाहि बेर में सतीश सिंह के सरकार छलै तऽ हिनका सबके 4 बुँदे जे छै से सहमति भेल छलै, लेकिन हिनका सबके सरकार चेंज भेलै, 6-6टा मुख्यमंत्री बनि चुकलै, लेकिन अखनो कहबै तऽ हिनका सबके समस्या जहिना के तहिना छै। अखनो ई सब प्रदेश सभा लगमे आयल छथिन एतेक प्रचंड गर्मी में ध्यान आकर्षण पत्र बुझाबऽ के लेल। हिनका सबके मांग की अछि, की कहब अछि, हिनके सबके बात जहिना के तहिना अपने सबके समक्ष राखै छी। हमरा सबके बीच में कमला नगर पालिका के मेयर छथिन, ओहो अखन देख रहल छी जे एहिठाम विरोध के लेल आयल छथिन। की छनि कहब, अपने के स्वागत छै। धन्यवाद। सबसे पहिने अपने सब मेयर साहब, अपने सब अखन आबक एहिठाम मध्य प्रदेश सभा लग में आबि कऽ अपने सबके विरोध करबाक कार्य कारण की? एहिसँ पहिने हमरा सब एकटा सिरहा धनुषा से डेलीगेशन अहाँके आबि कऽ ज्ञापन पत्र अनशनो में बैठ कऽ अहाँके सतीश जी अहाँके तहिया मुख्यमंत्री रहे, उनका जरे समझौता भेलै। समझौता भेला के हमसब कहलकै प्रदेश से नया अहाँके पुल होइए बनायब, से अखन तोरी अहाँके ओहि पुल पर कोनो बात अहाँके नहि एलैए प्रदेशसँ आ संघोसँ नहि एलैए। ताहि दुआरे हमरा सब एहिसँ पहिने स्मरण पत्र सेहो देलियै। आइ अंतिम अहाँके अल्टीमेटम के आधार पर हम अहाँ सबके मुख्यमंत्री लग ज्ञापन पत्र देबै। नहि बनतै तऽ हमरा सब एहिके बैठ कऽ हमरा सब फोन चरणबद्ध आंदोलन के घोषणा हेतै हमरा सबके। ओ पुल नहि भेला कारण सँ अखन कतेक बड़का समस्या जे छै से सिरहा और खास कऽ कऽ धनुषा के जनता सब भोगि रहल छै। ई सिरहे धनुषा के नहि है, खास कऽ तऽ हमसब सिरहा धनुषा एक पड़ोसी छी, एक ठाव के छी। यहाँ के पूरब से सप्तरी से बुझियौ आ एनहर अहाँके मौतरी तक के एहिके जाबत आबत, आ ओना पूरा मधेश के ई मेरुदंड है। अहाँके नगर ई कमला पुल मेरुदंड है। एहि मधेश के जे उपेक्षित के नहीं, अहाँके आइसँ नहि उपेक्षित है, अहाँके पंचायती व्यवस्था के टाइम से तहिएसँ उपेक्षित है। ई भेदभाव अहाँके कारणसँ जे 15-16 बरिससँ अहाँके ये ई पुल जे बनल अछि, उद्घाटन के ओसँ पहिने अहाँके धसि गेलै। तहियासँ अहाँके ओकरा पुलमे कनि मनि काम करै है, मरम्मत करै है, ओनाहिके ओनाही। अखनको अहाँके कोनो पूर्णता नहि है। 2 साल में बनतै कि 3 साल में बनतै, ओहो पुल जे है बेकाम है। हमरा सबके नया पुल के मांग करै छियै, जे मधेश के एकटा मेरुदंड है, जे हमरा सबके मधेश तराई के जे विकास हेतै, आबत जाबत में हमरा सबके सुविधा हेतै। ताहि दुआरे हमरा सब ज्ञापन पत्र दिअ के मुख्यमंत्री लग, तकर बाद यदि नहि सुनतै, एहि बेर बजट में नहि रखतै पैसा, तऽ हमसब अल्टीमेटम अहाँके आंदोलन करबै। कते बेर अखन तक बुझा चुकल छियै ध्यानाकर्षण एहि पत्र? तेसर बेर भऽ रहल अछि, तेसर बेर ई अहाँके की बात। सब कहलथि? आश्वासन दै छथि तऽ अहाँके ओ बात नहि अबै है। जेना नीति तथा कार्यक्रम में एहिसँ पहिने आबक चाही, आइ नीति तथा कार्यक्रम में नहि अबै है। बजटमे नहि अबै हइ। आश छलै से हमरा सबके सङ्गसँ कहूँ ई सरकार जे एहिबेर जे भी मंत्री एल होथि, प्रधानमंत्रीसँ लऽ कऽ गृह मंत्री, भौतिक योजना मंत्री, सब मंत्री रवि लामे छाने समेत अहाँके बालेन समेत ओहिपर दने अहाँके गेलै एलैए। सब कहलकै हम एहि पुलके देख देबै, बना देबै, लेकिन बजटमे नहि एलै। ताहि दुआरे अहाँके ई बजट भाषण सङ्गमे देलकै, ताहिमे 4 अरब जे देने हुलाकी कहि कऽ देने हइ, अहाँके कमला पुल कहि कऽ अहाँके दिअके चाही से नहि देने। ताहि दुआरे हमरा सब ई धनुषा आओर सिरहा संयुक्त रूपसँ अहाँके ओ काज अच्छा पुलमे ओ पुल नहि अबै छै, केना अहाँ सबके लागि रहल है अपना की ई कमला के तोइके के आबऽ के चाही बजट? तोड़ि आबऽके चाही। कोनो भी पुलके कोनो काम करऽके लेल तोड़ि कऽ अबै हइ, अहाँके शीर्षक रहै, जे शीर्षकमे अबै हइ तऽ ओहीमे ढोआ खर्च करै हइ। ताहि दुआरे अखन जे हइ अहाँके हमरा सब एहिसँ काठमाण्डुओ जाके बात करि रहल छी, अधिवेश अथी बजट एलाके बादो अहाँके संशोधन होइ हइ। उम्मीद रखबै कि हमरा सब काठमाण्डुओ जाकऽ माइती घरमे जाकऽ ओहि धरना कऽ के ई जाहिसँ संशोधन होइ, कमला पुलके खास कर नामसँ आबऽके चाही बजट। बहुत बहुत धन्यवाद। जी, हमर नाम इंजीनियर प्रवीण कुमार यादव, नया कमला पुल निर्माण संघर्ष समिति के संयोजक छी। संयोजक छी। अहाँ सब अखन आबि कऽ ई प्रदेश सभा लगमे विरोध करबाक कारण की अछि? जी, हमरा सब की केने रहे, प्रदेश सरकार हमरा आरसँ 2 साल पहिने समझौता केने रहे जे नया कमला पुल अगर केंद्र सरकार नहि बनेतै तऽ हमसब जे है से एकर सम्पूर्ण जिम्मेवारी लेबै। तही तहत जे है से 82-83 के बजटमे नया पुलके बजट केंद्र सरकार नहि रखलकै, तऽ प्रदेश सरकार जे है से जएह किछु भेलै अपन बजट रखलकै, बजट एहि संसदसँ पास भेलै। संसदसँ पास भऽ कऽ आब जे है से ई समय अखाड़ मसान्त आब लगभग आबल जाइ है 82-83 के, अभी तक ठेका नहि लगेने छै। अगर एहि बेर जे ठेका नहि लगेतै तऽ फेनो ओ बजट फ्रीज भऽ कऽ चलि जेतै। तऽ हमसब जे कहने रहियै, जे समझौता भेल रहै ओहिके अक्षरशः पालना करबै लए जे है से हमसब ओतऽ आयल छियै। ताहि चरणमे हमसब ई बारम्बार भी प्रदेश सरकार लए आयल रहियै औपचारिक अनौपचारिक रूपसँ, तऽ ओसब बार बार की कहै छलखिन जे हमसब केन्द्र सरकारसँ समन्वय कऽ रहल है, जबकि प्रदेश सरकार अपनेमे स्वायत्त है, प्रदेश सभा अपने आपमे एकटा इंटिटी है। तऽ की ओ केन्द्र सरकारके शाखा कार्यालय जे अहाँ बार बार अथी केन्द्र सरकारके जाकऽ पूछै छी बनाउ कि नहि बनाउ? केन्द्र सरकार तऽ कहियो भी चाहतै कि ओ पुल नहि बने, अभी तक के रवैये तेहन है। केन्द्र सरकार अगर चाहने रहितै कि ओ पुल बने तऽ 60 सालमे बनि गेल रहितै, लेकिन ओ बनल नहि छै। तऽ अहाँ बार बार जाकऽ की कहि रहल छी, के लए पूछऽ जाइ छी जे बनाउ कि नहि बनाउ? अहाँके हिम्मत हैत अहाँ बनाउ, आ नहि बनबऽके हैत अहाँ छोड़ि दियौ, कहियो हमरा बुते नहि बनै है, भऽ गेलै। ताहिके लागि हमसब विरोध करै लए आयल छी एतऽ। कतेक काल और कतेक दिन तक एहि प्रकार अहाँ सब 2081 सालसँ देख रहल छी जे आंदोलनमे अहाँ सब निरंतर अखन लागल छियै, निरंतरता दऽ रहल छियै। कतेक बेर अहाँ सब जाकऽ जे ज्ञापन पत्र सेहो बुझेलियै मुख्यमंत्री के, लेकिन एहिसँ की आश्वासन भेटलै और की एहिसँ जे छै से अहाँ सबके भेटलै? तऽ कोनो आश्वासन पिछलो टाइम हमसब ओहि वार्डके वार्डाध्यक्ष छी हम, ओहि से नगरपालिका वार्ड नंबर से जे कमला पुल जे गया सबसँ बेसी बड़का भुतभोगी तऽ हमसब वही हमही सब छी भैया। पिछलो टाइम हमसब अनशनो बैठल रहलियै भैया, 4 दिन 5 दिनमे जाके समझौता भेलै। तऽ ओहि पटक पटक आश्वासन मात्रे दऽ रहल है, आश्वासन दऽ दै है तकर बाद टारा वाला काम सेहो कऽ रहल है। पिछला टाइम तऽ टारि देलकै तोरा संघ सरकार विनोदन कर दै छै कहिके, आ नहि करतै तऽ हम करबै, तऽ हमसब ओहो लए एक बरिस वेट कऽ देलियै। जब संघ सरकार अहाँके नहि राखलक तऽ अहाँके राखऽ पड़त ने। अहाँके जे चीज अहाँ समझौता करै छी, हमसब केना जरे समझौता केने छी? सतीश सिंह जरे नहि, हम तऽ मुख्यमंत्री कुर्सी पर बैठा वाला कुर्सी जरे समझौता केने छी। जब कुर्सी जरे हमसब समझौता केने छियै तऽ जे कुर्सी पेल तकर जिम्मेवारी भेलै ने। तकर जब जिम्मेवारी अहाँके भेल अहाँके, तब अखन तक अपने अपने पछा के रहल छी, पछाड़ि के रहल छी बात से। आ रहि गेल अखन नहि, अखनी अगर विनियोजन नहि भेलै नया कमला पुलके बजट, तकर बाद अखनी चरमबद्ध तरीकासँ हमसब जते हुलाकी बेगमे जते गाँव पड़तै, जते पालिका पड़तै, सबके हमसब चरमबद्ध तरीकासँ आन्दोलनके एहि मनसँ आन्दोलन घोषणा सेहो हम कऽ दै छी हमसब। एहिठाम एकटा इंजीनियर पेशासँ सेहो अहाँ छी। अहाँ सबके अखन आगामी कते दिनसँ देखै छलियै जे नहि आन्दोलन करै छै, अचानकसँ बजट भाषण ओहि दिन भेलै संघके, अहाँ सब आइ लगमे विरोध कऽ रहल छियै, की मतलब अहाँ सबके की आश छलै कि एहि बेरमे मतलब बालेन के सरकार जे बनतै तऽ ई पुल जे छै से बनि जेबे टा करतै, एहन आश्वासन छलै अहाँ सबके। लेकिन अचानक अहाँ सब आइ बजट भाषण होइते 2-4 दिन नहि बीतलै तकर बाद आबि कऽ एहिठाम आबि कऽ फेर विरोध अहाँ सब करऽ लगलियै। ई आन्दोलन, ई संघर्ष, ई आइसँ हमसब नहि कऽ रहल छी। एहि कमला पुलके लागि हमरा आरके बाबा दादा, हमरा आरके बाबा दादा सेहो संघर्ष कऽ के बीत गेल। अभी हमर पापा सब छै ओहो सब संघर्ष करि रहल छै, हम खुद हुनकर बेटा भऽ कऽ हमसब सेहो संघर्ष करि रहल छी। अभी 4 साल 5 साल के हमरा आरके शायद बुझाइ बच्चा सेहो है, हमरा सबके एज के साथी सबके ओहो सब एहिमे संघर्ष के रहल है। तऽ बुझू कि हमसब ई 2 पुस्ता 3 पुस्ता सँ नेपाल सरकारसँ ठका रहल छी। तऽ ई आंदोलन आइसँ नहि, हमरा आरके 92 पुस्ता से ई संघर्ष जारी है आ जब तक नहि बनतै ताले तक हमसब ई संघर्ष जारी रखबै। प्रदेश सरकारसँ केंद्र सरकारसँ जोरदार हमेशा हमसब अपील के रहल छी, मांग के रहल छी कि कमला पुल यथाशीघ्र निर्माण भऽ जाय। ई अहाँके दोसर राजमार्ग सब छै, अहाँके पहाड़ी भेगमे देखियौ ई लोकमार्ग सब कोन कोन लोकमार्ग सब छै 4 वर्ष 5 वर्षमे पूरा भए जाइ छै। इएह मधेशके जे हुलाकी राजमार्ग छै कहियो सालसँ 60 70 80 सालसँ अहाँके बनि रहल छै, अभी तक कम्प्लीट नहि भेलै। पूर्व पश्चिम महेंद्र राजमार्ग एहिमे कतहु नहि कतहु एकदम पक्षपात देखा रहल छै। अहू बेर अहाँके केंद्र सरकार पूर्ण रूपसँ जे कमला नया पुलके निर्माणके लागि बजट नहि छुट्यौने छै। हँ, मरम्मतके लेल मात्रे अहाँके जे पुरना कमला पुल छै से ओहिके लेल मात्रे छुटियाओल गेल छै, नया पुलके लेल नहि छुट्यौने छै। नया पुल जब तक नहि छुट्यौतै तब तक हमसब संघर्ष जारी रखबै। आ ई जे कमलामे जे अभी जे यथास्थितिमे जे पुल जे मरम्मत के रहल छै ओ मरम्मत कऽ कऽ ओहे लंग समय तक ओ चलऽवला पुल बिल्कुल नहि छै। जब तक नया पुलके लागि हमरा आरके बजट नहि छुट्यौतै, केन्द्र प्रक्रियामे नहि लऽ जेतै, ताले तक हमसब संघर्षमे रहबे करबै। एकटा अपने की नाम? हमर नाम राजकुमार त्यागी। घर कहाँ छै? हमर सिरा घर, सिरा नगरपालिका 19 सनैठा। सिरामे सँ अखन अपने सब एहिठाम आयल छियै जे सरकारके ध्यान आकर्षण करबाक लेल। जी जी जी, हमरा सब उचिते बात करे लए आयल छी, किएक तऽ हमरा सबके आश्वासन सरकार देने है आ ओहि तहत हम सब फेर एलियै याद आबै लए जे अपने सब जे अनुसार आश्वासन देने छलियै हमरा सबके, तऽ केंद्र सरकारसँ तऽ नहि भेल। आब अपने सबके एखन मौका है, फेर हमसब एखन नहि कहती तऽ कहती कि बजट भाषणके बाद एकर उचित नहि रहितै, और हमसब बजट भाषणसँ पहिने हुनका सचेत करबै लए एलियै जे ओहि बातके अपने सब कार्यान्वयन करी, आ यदि नहि करबै तऽ फेर हमरा सब तऽ आंदोलनके लेल जे करऽ पड़तै हमसब करबै। अपने सबके एहिठामसँ जे सरकार सब अखन जे जतेक छलै कि राजसभाके जे मान्य सांसद सब जे अखन भेलखिन हेँ ओ सब अपने सबके ओहिठाम जाकऽ जे छै से निरीक्षण सेहो केने छलखिन। यहाँ तक कि बालिनो सरकार जे कि मतलब प्रधानमंत्री सेहो जे मतलब गेल छलखिन कि हुनका सबके आश्वासन पूर्ण रूपसँ विश्वास छलै कि हमरा सबके बेर पुल बनि जेतै? नहि, हुनका सबके जे जे ढङ्गसँ आबि कऽ जे बराबर एलै गेलै सब राष्ट्रीय अध्यक्ष लगायत सब सब कोइ, तऽ हमरा सबके पूरा पूरा भरोसा रहै जे एहि बेर बनिटा जेबे करतै। सब कहलकै जे बालेनो जी अपनो कहलकै जे ई पुल हमरा सबके सरकार बनतै तऽ हमसब बनेबै। हुनकर राष्ट्रीय अध्यक्ष जे छलै रवि लामिछाने जी, ओ तऽ स्वयं कहलकै जे हमरा सबके सरकारमे जे एना भेल रहितै तऽ ई ठेकेदार सब सबटा रहितै भीतर, मगर फिर भी आब जे भेलै से भेलै, आब हमर सरकार बनतै तऽ बनेबै। लेकिन सब घंटिए डोला के गेलै, हुनका सबके घंटी के सिवा और कुछो नहि, हमरा सबके खाली घंटी डोला के देखा देलकै और कुछ नहि देलकै। अखन तऽ समय छै, अखन 5 साल बहुत ज्यादा बाँकी छै। अखन 8टा जे पुलके जे निर्माणके लेल अखन जे रुपैआ 4 छुटियाओल गेल छै, तऽ ई लगैया जे ओ पुल ओहिमे नहि एतै? पुल के लेल तऽ निर्माण आब हमरा सम्भव नहि बुझाइया। ई किएक तऽ हुनका सबके एकटा मनसा की देखै छियै, हमेशा देखैत रहै छियै रिपेयरिंग रिपेयरिंग के बात होइत रहै छै, नया पुल निर्माण के बाते नहि करै। तऽ ओ 8टा तऽ नया पुल छियै, 8टा नया पुल हेतै तऽ नया पुल नहि होइ। ई एक हिनकर इच्छा भेल जे हम एहि पुल के रिपेयरिंग कऽ के चलाबी। मतलब नयो सरकार सब अहाँ सब आशा तोड़ भऽ गेल। एकदम एकदम एकदम, हमरा सबके आब कोनो भरोसा। तहिना हिनका सब संगे हमसब बातचीत केलहुँ हेँ। हिनका सबके आब मांग छनि जे हमरा सबके ओ 4 अरब रुपैआसँ सरोकार नहि अछि, आब हमरा सबके जे छै से कमला पुल के लेल तोकल रकम चाही, ओहिके लेल आर्थिक जे छै से छुटेनाइ जरूरी छै। खास कऽ कऽ जे कमला पुल हमरा सबके नया निर्माण चाही, ई पुरान के जे छै से कते दिन तक मरम्मत सम्हार कऽ कऽ आ फेरसँ जे छै से ओकरा शुरू कऽ कऽ आ फेर जे छै से काल्हि कनिक काज करै छै फेर बन्द कऽ दै छै, ओ हमरा सबके जे छै से पूर्ण रूपमे आब जे छै से सम्पन्न चाही। आ एहिके लऽ कऽ हमरा सबके समस्या जे छै से बहुत ज्यादा भोगऽ पड़ि रहल अइ। तिनका सबके अखन आबि कऽ प्रदेश सभा लगमे सभामुख अखन आबि कऽ जे छै हिनका सबके रामआशीष माननीय रामआशीष यादव जी आबि कऽ हिनका सबके आश्वासन देलखिन हेँ जे हमसब ई सब संसद में पेश करब। आब देखू हिनका सबके की होइत अछि, फिर आने बेर जकाँ आश्वासन भेटैत अछि कि हिनका सबके कमला फूल जे छै से एहि बेर में फिक्स एहिके विषय में जे छै से मतलब आगा बात बढ़ैत। हमसब अपने सबके फेर सब अपडेट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखन के लेल विदा लेब, नमस्कार।